हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ पालकके पकौड़ा बनबऽवला छी। बहुत आसानीसँ बना लेब घरपर आओर सबके निश्चिते पसन्द एतनि। आओर एहि पकौड़ाके जे छै से अहाँ कोनो चटनीके सङ्गे खा सकै छी, शामके सङ्गे खा सकै छी, भात दालिपर खा सकै छी या फेर रोटीके सङ्गे खा सकै छी। अपनेके जेना पसन्द हुए तऽ ई कुरकुरा पकौड़ाके अहाँ खा सकै छी। ऊपरसँ बिल्कुल कुरकुरा रहत आओर अन्दरसँ क्रिस्पी रहत। सबसँ पहिले जे छै से पालकके धोइ कऽ लऽ लिअ। हम बिल्कुल छोट छोट पत्तावला जे होइ छै पालक से लेलहुँ यऽ। अपनेके सङ्गमे जेहन पालक हुए अहाँ लऽ सकै छी, लेकिन ओकर एहिमे जे माटि लागल रहै छै से खूब बढ़िआँ जकाँ साफ कऽ कऽ लेब, ताकि जे छै से बनेलाके बाद जे छै से खराब नहि लागै खाइमे। आ तकर बाद जे छै से पालकके धोइके लऽ लेलहुँ हेँ, बिल्कुल फ्रेश पत्ता लेलहुँ हेँ। आओर तकर बाद जे छै एकरा बिल्कुल बारीकमे काटयके नहि छै जरूरी, केनाहु कऽ कऽ रफली चॉप कऽ लिअ, जेनाकि छै अपने बिल्कुल पातर पातर कटबाके कोनो एहन नहि छै जरूरी। एकरा मलिते मलिते जखन बनेबै ने तऽ एकरा बनबऽके कालमे जे छै से बिल्कुल स्मैश भऽ जायत। हम जे छै से एकरा रफली चॉप केलहुँ हन। यदि पालकके पत्ता अहूसँ बेसी छोट हुए तऽ अहाँ नहियो काटब तऽ बात बनि जायत, कोनो दिक्कत नहि छै। तऽ हम लगभग जे छै से 300 ग्राम पालक लेलहुँ हेँ। अपने क्वान्टिटी बढ़ा घटा सकै छी। तऽ सब पत्ताके जे छै हम काटि लेलहुँ हेँ। आब जे छै से एहिमे किछु मसाला देबऽके छै। तऽ सबसँ पहिले छै से हम 2टा आलू छील कऽ लऽ लेलहुँ हेँ। आलूके छिललाके बाद जे छै यदि अहाँके रखबाक हैत तऽ आलू छिललाके बाद पानिमे धऽ देबै। हम ताहि दुआरे पानिमे देने छियै जे ई ब्लैक नहि भऽ जाय, ई कारी कारी भऽ जाइ छै आलू तऽ खराब लागै छै देखऽमे। ताहिके लेल जे छै से छिललाके बाद तुरन्त पानिमे दऽ देल करबै। आओर एकरा जे छै से कद्दूकस कऽ लै छियै आलूके। आलूके कद्दूकस करऽमे अहाँ मोट पातर कोनो तरीकाके कऽ सकै छी, कोनो दिक्कत नहि आबऽवला यऽ। बस हाथ बचाकऽ काटब, एकरा छीलब, जेनाकि कद्दूकस कऽ रहल छियै तऽ हाथ बचाकऽ करब ताकि कटए नहि हाथ। आब जे छै से एकरा धोइ लै छियै। 1 से 2 पानिमे धोइ लेल करब, किएक तऽ की छै जे एकर स्टार्च जे छै से ओ निकलि जेतै तऽ बहुत बढ़िआँ फ्लेवर आयत। स्टार्चके वजहसँ जे छै से दिक्कत भऽ जाइ छै, फ्लेवर कनि खराब भऽ जाइ छै, ताहि दुआरे जे छै से एकरा धोइ लेब। आ धोलाके बाद एकर पानि जे छै से खूब बढ़िआँ जकाँ एनाही मुट्ठी बान्हि कऽ पानि गाड़ि कऽ लऽ लेब। तऽ हम एके बेर धोलहुँ यऽ, एक बेरमे लागै छै साफ भऽ गेलैए, ताहि दुआरे अपनेके यदि 2 बेर 3 बेर धोबऽके हैत, चाहे बेसी क्वान्टिटीमे आलू लेबऽके हैत तऽ अहाँ 2 बेर धोइ सकै छी। तकर बाद जे छै से ई भऽ गेलैए। आब एहिमे आलू निकालि लेलाके बाद जे छै से एहिमे मसाला सेहो देबाक छै। बिल्कुल यदि एहिमे अपनेके लहसुन प्याज खाइत हैब तऽ सेहो दऽ सकै छी। हम बिना लहसुन प्याजवला बना रहल छी। एहिमे हरियर मिरचाइ दऽ देलियै हँ। ई अदरक छै जकरा कुटि कऽ रखने छियै आधा चम्मच, आओर ई धनिया पत्ता छै। देखियौ मिरचाइ छै से अहाँ अपनेके हिसाबसँ देब ताकि केहन तीखा खाइत हैब। ई 1 चम्मच छै से कस्तूरी मेथीके पत्ता छै से हम दऽ दै छी, जे सूखल पत्ता राखै छी घरमे। आब एहिमे जे छै से बेसन दऽ दै छियै। बेसनके कोनो एहन क्वान्टिटी नहि छै जे अपने कतेक देबै नहि देबै, देखबै बनबऽ कालमे। यदि हम जेनाकि 4 से 5 नमहर चम्मचसँ देलहुँ यऽ। ई जे छै से 1/4 चम्मच हींग छै, हींगसँ बहुत बढ़िआँ फ्लेवर आबै छै तऽ देब निश्चिते। हल्दी दऽ दियौ आधा चम्मच, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर जे छै से हम दऽ दै छियै ताकि तीखा चटपटा पकौड़ा बनय। ई गरम मसाला छै, हम से दऽ दै छियै। आओर नमक स्वादके हिसाबसँ देब। नमक आओर ई जे छै मिरचाइ से अहाँ अपनाके हिसाबसँ देब, जेहन घरमे यूज करैत हैब ताहिके हिसाबसँ। एकरा जे छै से बिना पानिएके लगातार मिलबैत रहबै तऽ ई पालकके पत्तामे जे छै से अपने आप पानि छूटैत रहै छै। एकरा मिलबैते मिलबैते जे छै से बेसन जे छै से पूरा एब्जॉर्ब भऽ जायत, बिल्कुल एहिमे पानि नहि देबऽके पड़त। यदि पानि देबैयोके पड़त तऽ लगभग 1-2 चम्मच, यदि बेसन बेसी पड़ि जाइत हेतै तऽ पानि देबऽके पड़ैत हैत, तऽ ओ 1 से 2 चम्मच पानि अहाँ दऽ सकै छी। आओर यदि प्याज लहसुन खाइत हैब तऽ अहाँ एहिमे प्याजो बारीकमे काटि कऽ दऽ सकै छी। हम बिना प्याजेवला बना रहल छी। तऽ एहिमे जे छै से अहाँ एकरा एनाही कऽ कऽ मलैत मलैत तऽ देखियौ ई बिल्कुल हल्का सेहो भऽ जायत, बेसी एकरा मसलबै तऽ, आओर ई बहुत बढ़िआँ जकाँ बड़ी बनि कऽ तैयार हैत पालकके पकौड़ा। तऽ एहि तरीकासँ बना कऽ हम देखबै छी अपनेके। एम्हर जे छै से गैसपर हम सरसोके तेल देने छियै गरम होइके लेल। अपनेके जे तेल यूज करैत हैब तऽ कऽ सकै छी। सरसो तेलमे बहुत बढ़िआँ सब्जी सब बनै छै, तऽ ताहि दुआरे हम तऽ सरसोके तेल बेसी यूज करै छी। एकरा जे छै से मीडियम फ्लेम पर मे पाकैके लेल दऽ देबै बड़ी बना बना कऽ। एकर शेप जे छै से अहाँ अपनेके हिसाबसँ राखि सकै छी एकरा, जेनाकि गाँव सबमे कचरी भेटै छै तऽ अहाँ ओहोके हिसाबसँ बना सकै छी। आ हम गोल गोल बना रहल छी, तऽ अपनेके जेहन हिसाबसँ बना सकै छी, लम्बा सेहो बना सकै छी, तऽ शेप अपना हिसाबसँ अहाँ दऽ सकै छी। तऽ सबके हम जे छै से पकौड़ा बना रहल छी। अपनेके जे छै से कोनो लोहियामे बना सकै छी, कोनो एहन नहि छै नॉन स्टिकेमे चाही। आओर तकर बाद जे छै से एकरा पलटि दै छियै ताकि ब्राउन भऽ जाय चारू तरफसँ। ध्यान राखब जे एकरा सेकऽके कालमे, एकरा फ्राइ करऽके कालमे जे छै से बिल्कुल मीडियम फ्लेम पर फ्राइ करब ताकि ई जलै नहि आओर बढ़िआँ जकाँ जे छै से अन्दर तक पाकि जाय, बढ़िआँ जकाँ सिद्ध जाय। तऽ ई जे छै से दोसरो तरफ पलटि दै छियै। लगभग 2 से 3 मिनट पर पलटि पलटिके जे छै से एकरा ब्राउन चारू तरफसँ कऽ लेब। लगभग 5 से 7 मिनटमे जे छै से पकौड़ा बनिकऽ मीडियम फ्लेम पर तैयार भऽ जायत। तऽ देखिते छियै, बनिकऽ तैयार भऽ गेलैए। आब जे छै से हम एकरा निकालि लै छियै। ई बहुत बढ़िआँ जकाँ ब्राउन भऽ गेल यऽ। बहुत बढ़िआँ ऊपरसँ जे छै से क्रिस्पी हैत, किया तऽ एहिमे पानि हम यूज नहि केलियै, तऽ ई क्रिस्पी बनत आओर अन्दरसँ बिल्कुल सॉफ्ट। आओर पालकके पकौड़ा छै से हेल्दी सेहो भेल हन, टेस्टी बहुत बढ़िआँ हैत। शामके नाश्तामे भूजाके सङ्गे अपने सब जेना खाइत हैब गाँवमे, तऽ बहुत बढ़िआँ यूज कऽ सकै छी। देखियौ, आओर एकर कलरो जे छै से बहुत बढ़िआँ छै। आओर जे बचल छै हमरा, हम सेहो एहिमे दऽ दै छियै फ्राइ करऽके लेल। आओर एकरो जे छै से एनाही ब्राउन कऽ कऽ पलटि लेब। ध्यान राखब जे जलै नहि बेसी, ताहि दुआरे गैसके फ्लेम नहि करब ताकि जलि नहि जाय। कोनो सब्जी जे छै से जललाके बाद कनि खराब भऽ जाइ छै, ताहि दुआरे ध्यान राखब। आओर यदि अपनेके वीडियो पसन्द आबय तऽ मैथिली चैनलके लाइक, सब्सक्राइब सेहो कऽ लेब ताकि एहन टाइपके वीडियो अपने लोगके भेटैत रहत। आओर अहाँ एकरा कोनो चटनीके सङ्गे खा सकै छी। हम टमाटो केचपके सङ्गे सर्व केलहुँ यऽ।